ठीक। जल्दी तैयो न तैयार हुआ। तैयारे है मेहमान। तैयो तनी हमरा थार थार भऽ जेतै तऽ हमरा धान लागि जायत। तैयो तऽ जल्दी। मेहमान की कहै छै, टॉयलेट छीते है, चलि जाउ। हम टॉयलेट में नहीं, हमरा टॉयलेट में नहीं फिलाइए बनिया जीता। ठीके है, तऽ गे बैग पैक कर न। मेदब के तमान दू न तंगे। मेहमान एही घर में है, लऽ लेथिन न। एहि धान में, एहि धान में। ओहि घर में। एहि धान में आबै छी हम तनी। आगे तू कैले ना नाक भामै छै आँय? जो हम अंदर नहीं जब के ने नहीं लट्टा नहीं पाऊ काय अलबठा टलबठा जरे बियाह करा देने छो हमरा तो। आगे एकटा बात कह, अलबठा है तो कोनो चीज के कमी है ओकरा आँय? तो कथी खाली धने ना ना चटबै हम कि दूल्हो बढ़िया रहे चाहिए। बड़ नीक दूल्हा आइ, देखी तऽ हाइट ताइट तोरा से सब कुछ मिल जो, खाली कनि तो तोरा है से न। तोरा ए आ तोरा लग कथी हमरा झाड़ा लागि गेल से कहि दे पहिने। ये न सुन न, ओहिने है जो बैग पैक कर जो जो। जो हम नहीं जेबो ओकरा जोरे। ये पागल छियै, लोग कथी कथी हमरा से कहि दे जाय। हम जेबो त अइबो ने घुर के देखी हम तोरा दूरा पर। आइ गई तो रोना कर छ तू। आई के माई देखी तो पापा कते चिकन हो अलबठा हो। ओकर पापा बन के हम तेहन दिए नींद दिए नहीं। देखली कि नहीं? बड़ नीक लगै छै मेहमान। तनु न तऽ आब। जो जो बेटी। चलू जल्दी बैग बा। ले ले जा। जो न, लोग की कहतै समाज के से कहि दे। हम हेन थम लगती नहीं हेन थम। बड़ बढ़िया लगै छियै। बड़ हैंडसम है हमर जमाई, बड़ नीक। पोता जो, निकलि जो बैग गेल ले। ती। तू कम चलू। देखी तोरा दूरा पर केना आबू। तैला हूँ तू तले माई। मेहमान आँय? कहलिए कनिया बढ़िया से रहथिन तऽ नहि हेतै, एना अलबठाम हैत कैले करै छथिन? आ धनमान ने हमरा एना बना देली तऽ हम तऽ अथी तलियै तलू जल्दी थैयै हमर। सेहो बात तऽ ठीके। परम प्रिय। जाय है मेहमान, जाय है। कते लेत लगा देलतै। कहलिए हाँ नीके भाई। जकाँ राखथिन हमर बेटी के। चलू। हम तऽ अथी तऽ तलै दियै चलू। जो बेटी, खुश रह हे। लाउ लाउ हमर प्राण प्रिय लाउ, हम बैठ लेती। चलू। ओना के बोखी बैग देखी त। चलू ना जल्दी था। ये पछाड़ी ने बकू ना। हमरा दादिये में नीक लग छोड़ दे, नीक लगे जो। चलू दुनू दला। ए, जो। ए, माय डोल न दे दिए। खुश रहो, खुश रहो मेहमान। पाइ ताइ नहि देबै पाइ ताइ? गए पाइ तोरा दऽ दिए मेहमान के खुला कर। होते दऽ देबै, चलू ना। दऽ दऽ पाइ देथिन। देब, चलू। चलू। कखनो काल तऽ हमरा सोचाइत रहैए, हम अपन बेटीके बियाह करि कऽ कोनो गलती तऽ नहि करि देलियै अलबठा से। ये लुतु लुतु हमर पलान पिलिया। आप कथी फेर कहू त? पहिने बेद ढालू, हमरा बड़ी तन तऽ ढालो लागि देल। आब होतै तब होतै, एनी धुन ना हमरा पलान पिलिया। वही 5 मिनट बैठू, हम गेलियै हर हर के अयली बैठू। ये मोबाइल दू ना के त। मोबाइल आलू। हो तऽ जा, हम बैठे जाइ छियै। कथी करू नहि करू, जीवन पर रहि के हम कथी करबै? हमर बाप मतार हमर दुख नहि बुझलकै तऽ कथी भऽ गेलै? अपने जिंदगी पर अपने हम केना लात मारी? आ वन पर रहियो के कुछो नहि करि सकबै हम। कोनो ने कोनो उपाय तऽ करही पड़तै अवश्य। ओते भुलाल हम फोन करै छी। फोन नहि उठबैत रे बजर खसुआ जल्दी। हेलो भुल्ला, हाँ लाउ ने, एला बैठल छी इमली गाछी लग। हाँ ओ गेलै झाड़ा फिरे ला, ताले आउ ना जल्दी। हाँ जल्दी आउ ना, लू होते आउ। ओ बा थाकि गेल। कहने छलै इमलिए गाछी लग रहतै, का है कहुआ? ए ए वाह बैठल। अभी तक नहीं ले वो आबे ही। आइए तब इसे कथी कर छलियै? ए, दौगते दौगते अब देह में के प्राण घिचा गेल। आ कादुन कथी करै छलियै? एगो गेली लेल चोरी वोरी देखै छियै, अभी तक नहीं आयल है। हे, एगो बात को भूला। हाँ। हम ओकरा पर नहीं रहब बाप से चुकै छी। आइ? हाँ। कहै छली बड़ बढ़िया हबो हमर घरवाला। नहीं लेला नहीं बौका है केने न केन हो। अहाँके हम तैयारी समझा देने कि हमरा जोरे बियाह कलू तऽ नहि। तऽ आब समझ गेली, चलू ना। चलू। ओ तऽ बे बगलू ना हलल के। अच्छा चलू चलू। चलू ना। परी तऽ धानो नहि पिलाई तते थाम तऽ हमरो धान वाली होतै। ए नहीं लुटारी दे माता ये लुटू नहीं आव पलान पिलिए। ये अहाँके पलान प्रिय नहीं छै, एकर पलान प्रिय छियै। ये हम बाप कति त टोली भरलै। ये लुटू ना, ये लुटू नहीं आय कति त ये पलान पिलिए। पानी पटाबे पड़तै केना पूरी पर तऽ हरियर हरियर भेली एना सुखा गेल छलै पूरी। ई के दैया गे गुलाब आँय? हमर डोल वाली दोतल टोला देले भाई देले। अहाँके घर में दोसर छला जोरा भाग गेली केकरा जोरे? दिया ना देलियै उधरे उधरे लमके लमके ताला देले। ना अहाँ लऽ के नहि एलियै से? नहीं लियै हमरा बीच में बड़ी तनके धान लाई देला। झाड़ा लागल तऽ बौक के छोड़ि देतै, ओकरो लऽ के केले नहि गेलियै से? देला तऽ हम अगला ला देबै ओकरा कहबै अरी पबै तो हम ली तब धान पी लै दिए। हाँ तऽ कथी तऽ आँय एहन कुतुरावा पर रहतै घरवाली केना भागि गेली दोसर जोरे? दे दे हम बौ बौ कहबै केकरा देने हम घूमबै केकरा कहबै हम बौ। चाय के सुधारू न तऽ बौ जोरे घूमब आ घरवाली जोरे घूमब। हमर धान वाली कते नीक देला। हाँ ये घरवाली बड़ नीक छला। अहाँ केहन छी, मुँह में कथी छी लगेने आँय? एहने दशा पड़त अहाँके घरवाली भक्ति ने दोसर जोरे। ए मुँह में फेर हंतम लगेने तू नीक। मुँह में फेर हबसन लगेने हब क्या न कथी न कथी लगा के आयल हब। ए केला हमर बौ भाई देलै दे। हे एने ताकू ना देखी तो आगा मुँह के सुधारू बुझलियै? मुँह ते केना सुधारू, पेट में उदल नहीं है। पेट जब उगर जाए त पेट के सटकाउ ना। अब दोसर छड़ा जोरा भाग गेलै त केला कनी छै झूठा के त त तानू नहीं तानू नहीं। ए हम अपन ढोल वाली के यही में नहीं है, दिल में लदने देलिए दिल में। दिल में छले रखने न त दिल से उड़ गए उड़ गेल। दिल त उड़ देले कभी परवा देलै। आ परवा छल के कथि छ से यहाँ जाना मुने। ए देखी त तू कनते है ऊ आई कन्ला से बुझाय अहाँ के घर वाली चलि आए। हम तो पते माता देखलिए या आधा माता देखतिए त धार के धारा बन के रोक लीतिए ओकरा रोकतिए थाल के। अहाँ बू त नहीं रुकाइत बुझलिए, अहाँ से नहीं ज्यादा त होशियार अहाँ के बहू हब बुझलिए। अदा तीते वना तोलबै हम त कथि करबै? दादी दी हमरा थाव दीते फोन तलबै आ था बात कहबै दादी दी हम थाव अहाँ के के कहबै। सास त ना बुझाय आनि देत अहाँ के घर वाली के तेनाहिते। गे माँ के केना भागि गेली तब कही निमन उमन छड़ा से लोग बियाह करती यही नलबठा सब पड़त घर वाली सब केना चलि गेली।